चल। ए, नहीं छोड़ा के नहीं जेतै। छोड़। नहीं जेतै। ए, कहिया नहीं जेतै? कहि देली ना नहीं जेतै तऽ मुँह उठेबै अपना बाप से। ए, बेसी नहीं बाजू। हमरा सलेब छै जीतै कहि वाला दै छियै, हम बेसी चल, चल, खराबी कर हमरा। तोरा हमरा लग रहऽ के कि बाप लग रहऽ के हो? से कह। छोड़। घर ही रहतै, घर ही रहतै। हे, मुँह ने लाठी हम ठूस देबा। ए, फेर कहि देलियै। बजर के तऽ तोरा मुँह पे। हाँ। ए, ए, छोड़। कथी बदली रे? जाय दह न। चल। किया जेतै? नहीं जेतै। तऽ घर वाला ये ओकर तऽ ओकर तऽ जेतै रे। तू बीच में नहीं बत कहि देलियै तोरा। वो ओकरा वकात रहतै तऽ ओ गछबे करतै। ए, बेसी ए, खबरदार, दै छै। तो ने बाज सकै छै बेसी। हम गोर लागै छी, चल ने कहै छियै। पकड़ है, पकड़ बाप है। ये पापी नरकी आदमी है, बेटी का बिदागरी में रोकता है। फेर कहि दै छी। बाबू। ठीक नहीं है। मार गिलास हम कपार झाड़ देबो से कोई दै छी। जाय दह। यो ये नहीं या ना। हमरा आगू कर जेतै। तो देखो तो मुंह में लाठी। ए, ठीक नहीं है। है, आ बाबा। बाबू। छोड़ला कि नहीं छोड़ला तू? नहीं जेबै। छोड़ला कि नहीं छोड़ला? नहीं जेतै। चुप्पे चापे छोड़ दह। ऐ, वकात रहा तोरा फ्रिज देवा क्या? कथी? वकात रहा त गछरा कैला। चल गछा। चल, चल उठ। नहीं जेबै। कोइला पकड़ जाय दह न। छोड़ दह। नहीं जेतै। हम भेलो कथी करै न करी सकू। हे रौ, की कहियौ? ई जे छै ने एगो फ्रिज खातिर हमर बेटी के चर्चा चल रहली है आ गछने छी तऽ देबे करबै ने। नहीं जेतै। ए, ओहन फ्रिज नहीं हम लै छी। हाँ तऽ जहन ने। देवा धोकारल थुकारल फ्रिज लऽ कऽ के करतै? बिदागरी तऽ बिदागरी। नहीं हेतै बिदागरी, नहीं हेतै। होतै बिदागरी। नहीं हेतै, नहीं हेतै। होतै, होतै। नहीं हेतै। हाँ, तोहर बाप के दिने है, लऽ जेबै तऽ लऽ। तोहर बाप के है हमर घर में बिदागरी कर। ए, बिदागरी तिदागरी नहीं है तो दुनू गोरा मिल के हमरा मार दियो, कुछो नहीं हेतै। मन कथी कहै छी भूलो जाए। तो कथी करै छा? तू सब लड़ाई करै छा, खूना खून करै छा। तो नहीं कुछ बात छुत छुत लड़ाई जाय करे। दह न। हाँ, चाही बिदागरी तऽ चाही। ए, तू जेठ भाई छा, बुढ़बा केना समझाबै छा? कथी बजला? बुढ़बा कहबा मारिए देबा। तू पिन के तऽ रहै छा। चल बाबू चल रे, तो उ कतऽ तो जेतै? चल। ससुरा नहि जेतै तऽ? कनिया, फ्रिज नहीं देबै, लऽ जाइ छै तऽ लऽ जाउ, बिदागरी कऽ लू। गदैया गै, फ्रिज नहीं देबै? ओते जबान काला हो तऽ कैला गछला फ्रिज? मेहमान। कैला? हमरा बाजऽ दू ना। मेहमान, मेहमान अखनी मेहमान शैतान भऽ गेलै। नहीं बाजा। ने बात सुनू न। फ्रिज कहू के बाबू देतै ना? हाँ। तऽ देतै कनी दिन में अखन हाथ तऽ जाबत देतै नहि ताबत बेटी के मुंह नहि देखतै। चल गे, चल तो चल। नहीं जेतै। जेतै। नहीं जेतै। जेतै। हे, नहीं जेतै। जेतै। नहीं जेतै। ओए, जेतै। नहीं जेतै। जेतै, जेतै। उठा न, उठा न। हमरा खून, हमरा खून करैया। चचा, चचा देखले उठा उठा पटका लग दुनू परानी के। ये बुढ़वा के लाज नहीं होइया निर्लज्जा के? हम जाएंगे ना। ऐ, जेतै तऽ जेतै। चल तो। जानि हम नहीं। कोनो चीज के दुख नहीं। बाबू, एकरा कहै छै। हम गाड़ी गाड़ी। नजमा, नजमा। चल। हाँ। आ छोड़ू, अहाँ जाओ आराम से, फ्रिज हम देबा। फ्रिज के लागे हमरा अखनी उठा उठा पटका लगा। ये बुढ़वा के मुंह ने घाव भ जेतै। हे, फेर बुढ़बा के बीच में ले तऽ ठीक नहीं हाथ। हाँ। तऽ तू तो कैला ने दै छा फ्रिज? कनिया समझा दे। बाबू यौ, सुनू तऽ, अहाँके फ्रिजे चाही नै? हाँ। तऽ देतै ने कनी दिन में, अभी तऽ जाउ ना। कनी दिन में जब यहाँ के ननद लाठी पर चढ़ तब यहाँ देब। चल। ना, बुझ गेली ना? अभी ननद हमर हमर कते साल जी तऽ केना लाठी पर चलतै? चल तो। ए भगवान, हम आके एक बेर कहि देली ना जे हम देब से बात। ए, तो देबा, तो देबा, तोरा पर विश्वास नहीं है हमरा। ए मेहमान, बात सुन, तोरा फ्रिजे ने चाही? हाँ। फ्रिजे ने चाही? हाँ। ले जा हमर बेटा के, ओते रखिया, सबटा काम करा भैया, आ जै दिन फ्रिज कीन देबा तै दिन हमर डीप फ्रिज के दऽ दिहे, जा। ए कथी छियै हम से तू जा जाओ दोसर के घर में देला सामान छियै ते। हमर दीदी घरे रही ते। नहीं चाहिए, हमरा दीदी घर नहीं चाहिए के। ए, बेसी नहीं बाजू। हम ओकरा लग कथी कर खुदरिया लग खुदरा भजवा ला जाइ छी हम। ए तू जकर जब फ्रिज सटाल हमरा ल जाय ले, ई सार जब ते फ्रिज लागे ना करे, अगर जे हम चल जेबै तो सार हमरा बना सोना के पठा देतै। कैला डर है तू? दीदी रहतौ ने। दीदी रहतौ। चल तो देखै छी मुंह पछैया वो हमरा बाप के। सबसे बड़का फ्रिज है यहाँ के ले। हां, फ्रिज है, फ्रिज है, तोरे बात धोखनी हम फ्रिज है। मुंह फोड़ देब। सुन ना, नीक से बाजै छी। सुन ना ए बाबू हो, एकरा फ्रिज द त हम नहीं जेब। हां, जो घर। कैला? अहाँ फ्रिज लऽ लू, अहाँ फ्रिज लऽ जाउ, हम जाइ छी घर। तो चल ना, बियाह भेल। नहीं नहीं जेतै। फ्रिज फ्रिज यौ, फ्रिज बियाह कर। खबरदार। फ्रिज फ्रिज चाहिए। कथी? जे मुंह से अला ना से मुंह उठा के चल जाओ घर जा। कैला सुन है है बहिन से तोरा करबा। तू देखबा, है देखबा। कैला हमरा भग तू देखबा। हम फेकल छी। तू देखबा। फेकल छी हे। जो ना जो ना जो ना जो ना मरते मरते हम चटनी उड़ा देब हम। आ जाओ तहिया की फिर दाम? हम आएब ना तहिया हाला जाए। नहीं यौ सुनू ने। नहीं चल। सुनू ने, चलू फ्रिज देबे कर। हाँ, तऽ चलू ने। गारंटी हाँ, दै चल, छी चल, अहाँके। चल। ओते बाबू पठा। जाय दो, जाय दो। हम जाइ छियै, गोर जाय दो। चल। गोर लागै छी, हम जाइ छियै। एके फूलो हे। हम जाइ छियै। ऐसा ई जे कहे जे गोर लगते हमरा। चल। भऽ गेलै, छोड़ो ना तू। फ्रिज लऽ कऽ अबिहा तऽ गोर लगबा। ओते या अगरबत्ती देखेबा। चल। जाओ। ओते ल जा, भौजी के गोर नहीं लग। खुशी रहो, जाओ। चल चल चल। गोर लागी सपना तोरा सबके। ए फ्रिज में बंद भऽ है घरे। तऽ तोरा फ्रिज में नहीं हुरे कर में। चल, तू आगा चल, तू आगा चल। बाप कहियो फ्रिज देखने छ है? हाँ, आब की मन है मार धुआ। तो इनको दिमाग न तोरा हैं, नहीं तो मान सबसे ना बात करता है। उ तेहने बात करे ता। तू गछले छो तो देबो कि न देबो तू? अहाँ दैये देबै फ्रिज तऽ कथी होतै? झूठे कते लड़ाई झगड़ा जे केलियै। ई देख के टांग नचने हबा। तभी बड़ पानि आबै छल, आब कहाँ पानि गलक? ए जो पाई कौड़ी जमा करिया जाके किन के दाबी जो हमरा नहीं कह। तू अभी गछले बजा। तू किनो एना से झगड़ा करके पठेलो ह, अब तो तोरा बेटी के ओइ घर में जे दुख दे दो तब तो निमन लगतो। रो बात तो तू ठीके बात कहली, ई तो हम सोचबे नहीं केलिए रे। आब सोचियौ। हे जो तू तो घेर दा, घेर दा तो पूरा करो की तो चल। झगड़ा तू केलो तहु चला। रे हम तो पैसा उधार किन लेबे, कोन बड़का ही बात छै फ्रिज? ओ फ्रिज लागी ओना नहीं केलका पहुना, मालूम छ? तू जे जना सामान केलौ काने तै लागी पहुना घर में आयल छ। हां। रो चल चल चल, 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 बड़का चल। मिस्टेक भऽ गेलै, चल ना। मिस्टेक आ तोरा बुझाय छै मिस्टेक भ गेल ना। पहिले चले चलो कत्ता जल्दी। गलतियां। ए, भूलो मेजबान हे। हां, रुका ना। मेजबान। हां, मेजबान, फूलो गए हे, फूलो। बाबा फिर जाते, हमरा नहीं है मतलब, हमरा नहीं है मतलब। बात बुझ तो जतरे बात तो चल। फूलो। यजमान। तोरा गलती था, अभी गांव में तो गांव के आदमी आर की कहता। रो, घेर पहिले लो। चल। करता ले। हां, रुका ना। देखी तो केना कर हे। ए जाओ बनी, हमरा रे देह में कोई भीरे जाय जा से कोई भी। ए, बड़का भारी गलती भऽ गेलै फूलो। जे कहे से पहले सुन लो, गलती की रियलाइज कथी कहते? हमरा बड स्वागत भेल ससुरार में, मन गदगद है भऽ गेल। मेजबान हे मिस्टेक भऽ गेलै, फ्रिजे ने चाही, फ्रिज देबऽ है। कैला फ्रिज चाही हमरा? हमरा भाई के नहीं है जानो। एक रति चर्चा के लिए तै लाग हमरा कोनो बेइज्जत हमरा छोड़ लिया। गलती भऽ गेलै तऽ आब अहाँके फ्रिज भऽ गेल तऽ आब केना हेतै अथी करै छी? फ्रिज के बात नहीं है, यहाँ बात नहीं बुझबै। कनी चर्चा के लिए भनक सुन लेलकै तऽ हमरा हुरपेट के 17 बेइज्जत केलक। हम जमाय छी घर के कि नौकर छी? अब गलती भऽ गेलै तऽ की करबै कह तऽ। चल ने घर में एना भाई के जब तऽ नहीं नीक बात है। चल चल पूरा चले। हम नहीं जाए। चलो। से कह दै छी। हे घर चल, घर चल। फ्रिजे ने चाही, हम आइए दै छी। हमरा अब फ्रिज के नाम नहीं देवा वाला छी, चुपचाप दऽ देब, नाम नहीं। अच्छा, लेकिन इज्जत तऽ करू। चलू, हाँ कर। गलती भऽ गेलै। गलती मान लेलकी, चल ना। गलती भऽ गेलै। अहूँ तऽ भरकि गेली ना, ताहि दुआरे बाबू कनि ब्लड प्रेशर हाई हमर बाबू। बर्दाश्त करै छलियै हम, नहि बजै छी, नव कनिया छै ताहि दुआरे बर्दाश्त करिते करिते हमरा तऽ टेंशन भऽ गेल। मुँह के पूरा जते भरा छलै सब उतारि देली, हम कुछो नहि केली। भऽ गेल, अहाँ निकालि देली ना। हाँ। हाँ, भऽ गेल, आब कोनो बात नहि, चलू। एना ना राज भऽ के नहीं घर से जाए, चल। चलू ना, भऽ गेल। नाराज नहि होइ ओ है। तऽ अपने बाबूजी है ना,